ढोलबा भैया आबे हुलु लुलु छै। ओए, बल्ले बल्ले ये कतऽ छै? ये ढोलबा भैया के फोन आयल ये ले, ये ये ढोलबा भैया के फोन आयल ये भौजी। नाही राया सकरी मैं कहल कह देब दुगो बकरी। गाय माल पोसै छी गे सखी, गाय माल पोसै छी गे सखी, उपजाबै छी हम ककरी। हमर नाही राया सकरी मैं कहल कह देब दुगो बकरी। गाय माल पोस ये भौजी, ये भौजी, भौजी, ये भौजी, ये भौजी, ये भौजी, बल्ले बल्ले ये भौजी, खुशी के बात है ये भौजी। खुशी के बात? कौन खुशी के बात है? हमर जान ललो तो मैं के घुर में लग गेल। अरे दान के बात चलू कहली ढोलवा भैया हुलुलु लेते आ रहल है। हमर स्वामी जी हुलुलु से आबै छथिन? हाँ, फ्लाइट से ढोलवा भैया उतरि गेले हन, कहलकै हमरा कनिया से कनी बात करा दे। तऽ लाउ न फोन, इंतजार किया करबै छी, हम कनी साइड में बतिया के अबै छी। माल चली भाई, साइड में की रह खले ये देना लगे कि फोने पे सुहागला मनेबै की? मेरे सैया महोदय जी फोन पर कुछो कुछो राजा कहिए ना। हेलो। गेदैया गेदैया, ई कोन मर्दबा बजे है? ये मंगरुआ बो ये देखे त कोन दुन मर्दबा बजे है? कोन दुन मर्दबा बोले है? आबै थी, आबै थी। की बात भौजी? आ देखे ने के दुन बजे है के केना केना। देखिए। हां। हेलो। I am छोड़बा यान पोक पोक लाइक इन छोक छोक। हां, मेगा पेन कैप्सूल एंड पैरासिटामोल गोली। आज सोनीस भैंस की गोली खाओ, खेत खेत तोड़ करो। भौजी, ढोलबे भैया तो है, केहन बात अहाँ कहै छी? अल्लाह बतियाबा तू अपना कनिया से। अच्छा। हाँ। हेलो, अहाँ कहलो कि बहुत दिन पे आबै छियै तऽ की की बना दू अहाँ लग खाना में? कियाकि हुलुल हुलुल से जे आबै छी अहाँ तऽ नीक नीक बनेबै ने हम। Oh my darling sweetheart, okay, good night. Oh, see खाना या dinner, what is this? Rice fry, dal fry, पत्ता गोभी and water. आई गेदैया गेदैया, राइस फ्राई, दाल फ्राई, पत्ता गोभी फ्राई एंड वाटर। गे माँ गे माँ, ई सब कथी कथी मर्दबा कहलकै? जहिया से हुलुल हुलुल खटे लगल तहिया से ई खाली इंग्लिश से बोझे बुआ। एकर मतलब की भेल हम कुछ नहीं समझलिए। अरे बहिन, हमहूँ मुल्के छी, अहूँ मुल्के छी, हमरो नहीं पता है। तो एक बात के कहते केकरा से हम पूछियो? जे पढ़ल लिखल होते ओकरा से पूछ लेबै। पढ़ल लिखल के छै? के छै पढ़ल? हाँ, मास्टर जी के बेटा, बमापुर वाली के पोता, मंगला भैया। गेदैया गेदैया, ओ तऽ भैंसुर लगथिन, हुनका से केना पूछबै हम? दूर छोड़ू ना, सब बात पूछ लेबै, हाँ, हम ही भऽ जेतै। चलू ना। अच्छा ठीक छै। हाँ, सब कुछ हम बना के रखब, बस अहाँ आउ तऽ। डार्लिंग ओके। कह देलियै, अब हुनका से पूछे जाय पड़तै ना एकर एकर मतलब की होइ छै। हाँ तऽ चलू ना, तो देर मुँह की तकै छी, चलू ना, लेट हो जेतै। गेदैया गेदैया, हमर घर वाला हुलुल आबै है गे। मनसुखा काका। हाँ बउआ। की बात है जे भोरे भोरे तू हमरा घर पर चलि एलह? देखही बउआ, काजे से एलहुँ या तोरा घर पे भोरे भोरे हम। अरे भरि गाँव में पढ़ल एगो तू ही छै, आ बाकी सब है अंगूठा छाप। हम सब पुरना जमाना के लोग छी, एकदम भट्ठा लऽ के हम पढ़ने छलियै। हम सब की जाने गेलियै, साफे ने हम सब जाने छियै किछु। आ 3:30 बजे करीब छलै भोरका, है ना? हाँ। भोर 3:30 बजे में आ ई मोबाइल में 2 बार टू टू कऽ के बजलै मोबाइल। हम कहलियै कथी बजलै हन, कनि देखिए। आ तू तऽ जानबे करै छी हमसब अनपढ़ गमार छियै, आ तू तऽ मास्टर साहब के बेटा छै, पढ़ल लिखल अच्छा है ना? हाँ, हाँ, ओकरा हाँ। कनि चेक करही तऽ कथी एलै मैसेज एहिमे, नीक ढंग से देखिए कथी एलै हन। रे रे, तू कथी ला धऽ देले? काका कनि नहा चश्मा के सोना के शीशा आयल जे है छौ। ना धुंधला भऽ गेलै कन, बुझलह? तकरा थूक लगा के साफ करे पड़े तब ना मैसेज देखबा तोरे में कथी लिखल है नहीं लिखल है। तोरो सबके नया नया अथी खोजैत रहै छै, अथी बहाना। की करबा, अभी सब देखी, कुछ देखी। सबके रोशनी है ना। के मास्टर साहब के बेटा बैठले है, आउ ना अहाँ चलू आगे, गेट बंद कर दै छियै। हाँ। भागा एते भेलै। बट्टा एते जा काका मनचुक्का काका मंगरुआ रे की करे चा तू एता हो कहे बुआ मंगरुआ हाँ, हाँ। अरे 3:30 बजे करीब भोर में मैसेज आयल छले वह चेक करवावे एलिए ओहो, देखिया कनी is equal two 2 ओहिमे से चल गया 3 बहिनी बाप की आलुआ ओ काका अरे कंपनी वाला के मैसेज एलान कि 249 रुपया के रिचार्ज कर देला इधर यौ। माइनस इधर यौ। हाँ, काका है केहन आदमी छी अहाँ एक घंटा से बैठल छी ई तऽ कंपनी वाला के मैसेज एले कहले कि रिचार्ज करवावे ले आ गुना भाग करे छी काका एकरे हर मोठा के बात करे छा बाप रे। हम पूरा बात जे हिस्सा बारी क के माइनस प्लस एकदम भाग गुना बेटा पर के जोड़ बटा पर के घटाओ सब क के तब जाके हम हिस्सा बारी पूरा क्लियर कहती क्या हट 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 के पढ़ा देलको तोरा रे के पढ़ा देलको एक घंटा से बाप रे हुआ बैठे न है कर आ गुना भाग करे है कर माथा चाट डाल दिया है सीधा सीधा कहते कि रिचार्ज करवा ला बुझक तऽ सरवा कही के हमरा घर पर आबै छ त ठीक से रह अरे ओनाहिते हम इंटर पास क के मैट्रिक में नाम लिखा लेलिए कनी शांत हो जात ना कनी हम अपना काज से बट्टा एलियै पर हन। के जोड़ बट्टा पर के घटाओ सब जे है अरे हुनकर बात छोड़त ना हमर बात कनी सुनत ना कहत न भावोजी भैंसुर जी बस हम इएह कहले एलियै हन कि हमर घर वाला ना हुलुलुलु से आबै छथिन हाँ तऽ हुनकर फरमाइश छै खाना में कुछ हम बना के रखू अच्छा हाँ तऽ खाना में जे जे कहलखिन ना वो हमरा समझ में नहीं एलै कहलखिन कि कि राइस फ्राई दालि फ्राई पत्ता गोभी फ्राई एंड वाटर बहुत बढ़िया बात कहलू अहाँ भावोजी नोट कराउ नोट कराउ बात की कहलियै यहाँ बात के नोट कराउ पहिला- अहाँ लग नयका पन्ना निकाले पड़तै हाँ पहिला छै राइस फ्राई राइस फ्राई हाँ दाल फ्राई दाल फ्राई पत्ता गोभी फ्राई पत्ता गोभी fry and water and water देखू भावोजी हाँ, भैंसुर जी। अब हम एक एकटा बात के विस्तार से समझा रहल छी के हाँ कहू ना तऽ राइस फ्राई हाँ यानी चावल के जे है ना हाँ। ओकरा दू फाँक कऽ दै के है गेदा गेदा हाँ दू फाँक कऽ दै के हाँ तो ओकरे कहल जाय है राइस फ्राई कते सुंदर भात बनबै छी सौंसे सौंसे चाउर के तऽ दू फाँक किला हम हर चाउर के करबै अच्छा कोई बात नहीं बुझलिए भाबाजी हाँ हाँ हम बुझि गेलियै आब अहाँ चलि आउ दालि फ्राई पर हाँ दालि फ्राई ओ कथी के कहै छै दालि के की करबै हाँ। ओकरा तेल में बढ़िया से भूज देबै हाँ। भूज के ओकरा जे उखड़ी मूसर से हाँ। कुटि देबै ओकरा कुटि देबै हाँ आ कुटि के ऊपर से भात पर धऽ देबै हाँ हाँ। दालि के बिना पानि में धऽ के सिझौले हम भात पर धऽ देबै अगर मन करे तऽ ऊपर से पानी दऽ देबै तर दोने बहि जेतै गिदैया गिदैया कच्चे दालि खेथिन ई कोन दालि भेलै तऽ देखियौ वहाँ घर वाला के इहे पसंद है तऽ जे कहलक हन फरमाइश से ना पूरा करबै सही अरे कहै छी। बहिनी की सब कहै है समझे नहीं आबे हमरा बुझलिए आब अहाँ आबि जाउ पत्ता गोभी फ्राई पर हाँ ठीक है हाँ हाँ वएह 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 देखियौ, पत्ता फ्राई में भऽ गेलै अहाँके लताम के पत्ता लऽ लिअ आम के पत्ता लऽ लिअ केला के पत्ता लऽ लिअ सबके एकदम जे है ने भूजि के ओकरा सिलौटी पर पीस के आ बस अपना घर वाला के खुआ देबै भऽ गेलै पत्ता गोभी फ्राई गे दैया गे दैया लताम के पत्ता आम के पत्ता अथी केला के पत्ता ई सब कथी भेलै ई सब खायल जाइ छै ई सब डिश भेलै अहाँ के घर वाला के विदेश में ई सब पसंद है बुझलिए ओ सही बात हमर घर वाला हुलु लुलु से आबै छथिन ना तऽ अलग अलग चीज खाइत होथिन अच्छा हाँ एंड के मतलब की आब भेलै एंड पर आबि जाउ अहाँ एंड पर एंड के मतलब भेलै जेना बकरी के भेनारी हाँ हाँ बकरी के भेनारी हाँ गाय के गोत गाय के गोत हाँ आ भैंस के गोबर है है की अहाँ बाजै छी यौ ई लोग कोई खेल के हन आँय सार कहीं के भकसनल हम केने छी कि तू केने छी रे गे दैया गे दैया कतऽ से अनबै हम बकरी के भेनारी कतऽ से अनबै गाय के मूत आ कहाँ से अनबै हम भैंस के गोबर आय खैर हमर घर वाला कहलखिन तऽ कतऽ से तऽ आनऽ पड़तै ना आब रहि गेल अहाँके वाटर की वाटर मीन्स भऽ गेल टमाटर टमाटर? स्क्वायर बटा टू हाँ हाँ अते मतलब सीधी बात है वाटर मिस टमाटर हाँ। बुझाइयो बात नहीं बुझ सकलिए ना अच्छा कोई बात नहीं अब सारा बात बुझ गेलिए हम चलन छी सारा चीज के तैयारी करऽ पड़तै ना चल छी चलू ना ये बौआ चलू ना अरे बहिनी एकर सब बात पे हमरा डाउट लगे है हो हाँ। वाटर मतलब टमाटर ई की होय हो सरवा कहीं भकसनल हम केने छी तू केने छी चल निकल यहाँ से हमरा ट्यूशन के टाइम भर रहल ट्यूशन जब पढ़े ला बाप सी अलुआ हर मोठ दिमाग कहीं के कहाँ कता से चल आवे आ हमरे बेइज्जती करे लागे है जाइ छै हम कोचिंग करे ला बुझत तऽ खाली एहिमे रिचार्ज करबऽ के छलै आ कते हमरा अंग्रेजी पढ़ा देलकै है ये बुच्ची के छिया गो आ लॉलीपॉप काका। लॉलीपॉप काका मारबो तेहने झापड़ के ठीके कह देबै। भरि गांव के धिया पुता लॉलीपॉप लॉलीपॉप काका कहे, जे हमरा लॉलीपॉप काका कहे ओकरा कान पट्टी हम फुला दै छियै। रे मनसुखा काका कह। आ मनसुखा काका। हाँ मनसुखा काका। मगर बौआ तू के छ? I am Thorba. हाँ ढोरबा? अरे ढोरबा, अरे तोरा तो हम गोदी में खुले छलियौ रे। ओ लू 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 रे, एहन हुलिया केना बदलि रे? कतऽ से एला हन? विदेश सँ? दिस is a Bong Bong. रे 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 रे, अरे हमरा बोंग निकलै छै। तोहर काकी अथी सकलकै ने गरम पानि से तऽ अंदर चलि गेलै, आब ठीक छै। This is a red red. हाँ ललका छेलै। हाँ ललका छेलै। हाँ ललके न रहै, खून गिरै छेलै। तो तो ऐसी में तो ऐसी का गोटी सेम या रोबटी रोब से रसी आई तो सी रोबेसिन ये या आलो परसेंट के ये ये। हाँ भेसलिन रे बौआ, हम भेसलिन नहीं लगेलिए छै। अरे तोहर काकी उ जे है ना, उ कहे फेनो लबरी उ ठंडा जे उएह लगेलकै तब जाके ठीक भेलै। ओके ओके वाइन में जी सोई लाई थी सी रे ना बात के सी यस नो ने ही समझ आई हो या बे या रो या का वासी ने हो सता या रो। 6 महीना साल में विदेश की गेला भेले हन, गाँव घर के भाषा छोड़ के ई अंग्रेजी बोले लागल हन। बुझक तऽ एनो कहीं भेले हन। खैर जाइ छी, बुढ़िया खोजित होते हमरा। हमर प्यार आबै छै, हमर सरकार आबै छै, हो हमर प्यार आबै छै, हमर सरकार आबै छै। इहे सँ सज धज का हम छी, विदेश सँ सैया जी आबै छै। इहे सँ सज धज का हम छी, विदेश सँ सैया जी आबै छै। गीतिया के हम तऽ बड्ड खुश छी आइ, बड्ड खुश छी। खुशी के मारे हमरा समझ में नहि आबै कि की करू। बुझो हम खाना चढ़ा देने छी, हम नाचि रहल छी। जहिना कहलखिन हँ कि राइस फ्राई बनाबै ला, ओहिना हम राइस फ्राई बना देलियै। आ पत्ता गोभी, पत्ता गोभी के कहलियै बना दै छियै हम तरकारी, भूजि दै छी फ्राई। हाँ आ जकर बात कहलकै कथी कथी के पत्ता सब ओ गेलै मगर बाबा लबै ला, आ ऊपर से हम काटि काटि के छीट छीट के देबै। हमर राजाजी जे खेतै आ बड़ाइ जे कनि कऽ देतै तऽ हमर छाती झुरा जायत, छाती झुरा जायत। सब कुछ भए गेलै, आब खाली बस मंगरुआ बौआ चलि आबौ आ तकर बाद देखल जेतै कथी कथी के पता ललकै नहि लेलकै, तऽ ऊपरसँ छीट देबै हम। हाँ नीक लागतै ओकरा। गेदैया गेदैया हम तऽ बड्ड खुश छी। कते दिन के बाद हमर घरवला हुलुल हुलुल से आबै छथिन। कहत सबके से लगमे रहै, लेकिन हमर से दूर होया। हमर तऽ छाती अखनते से धक धक करे। गेदैया गेदैया कहीं अचानक चलि जेतै, एनाहिते हमरा देख लेतै। भौजी ये भौजी लिया सब चीज के पता लऽ ली, आम के लताम के कदम के जे जे कहलकै छै सब हम आनि देली। सब पता लऽ ले। हाँ हाँ ल ल ल ल लिया लिया के दैया आइयो। हाँ। वो सब पता है ना। हाँ हाँ की करबै, धो कऽ काट कऽ आ ऊपर से छीट देबै राइस फ्राई पर, दालि फ्राई पर, पत्ता गोभी फ्राई पर। सिलौट पे पीस लिया ना ये बौआ। हाँ सब बात तो सब बात। हाँ अहाँ मेन चीज लेबे नहीं केलियै। कोन बात बाजू ना? अरे बकरी के भेनारी, गाय के मूत, हाँ आ ई भैंसी के गोबर लेबे नहीं केलियै। हाँ आ भौजी ई सब चीज हम नहीं ला के देब, हमरा घिन्ना लागे है, अहाँ खुद जाओ। अरे जब हम जेबै तऽ खाना के बनेतै? आँय खाना हम बना देब ना, अहाँ जाउ बना ना। देबै? अच्छा तऽ ठीक छै, लिअ अहाँ बैठू चूल्हा लग आ हम बस ई सारा सामान लेके अबै छी, ठीक छै? अहाँ बैठू बौआ चूल्हा लग, हे कुछो जरै नहि, कियाकि हमर घर वाला जे खैथिन तऽ जरल मरल खैथिन, नीक निकुत खैथिन ना, ताहि दुआरे ध्यान दऽ कऽ बनायब। किया हम अबै छी बकरी के भेनारी, गाय के मूत, भैंस के गोबर लऽ कऽ अबै छी हम। बहिनी विदेश जाके लोग सब कथी कथी खाए लगले आय, बकरी के भेनाली, गाय के मूत, आय भैंसी के गोबर, इहो कोनो खाना भेलै बुझा तऽ। गेदा गेदा गाय के मूत आ भैंस के गोबर तऽ भऽ गेलै, और रहि गेलै बकरी के भेनारी। हैया है बकरी के भेनारी, बुझै छ गाँव घर में बकरी के भेनारी ओहने फेकल रही। आ केहन हमर घर वाला भऽ गेलखिन विदेश जाके, ई की की खाए लगलै से नहि कहि। आय देखो केहन ओंघरायल है बूट सन सनक के, इएह लऽ सब बिछ लै छी, इएह लऽ सब बिछ के लऽ जाइ छी सब सामान। की करबै जे हमर घर वाला इएह खैथिन तऽ इएह ने देबै, जेहा कहथिन वएह ने करबै। देखै छ देखै छ लगतै कि जेनाकि बूटे फुला कऽ देने तेहने लगतै खायमे। कोई बात नहीं, भऽ सकै सबमे ताकत होइत हेतै। गाँव घरके लोक कहूँ नहि बुझैत होतै, ओ विदेशमे सब बुझैत होतै कि हँ ई सब चीजसँ ई सब होइ छै। आँय देखै छ, लऽ जाकऽ धो कऽ फुला कऽ आ तब भूजि देबै तेलमे धऽ कऽ, एक नम्बर रहतै। केतैया केतैया लेटो भऽ रहल है, लेटो भऽ रहल। हमर खाना पीना के केना केना होतै? हमर दियोर से नहि जानि कहत, हमर घरवला कहीं आबि नहि जाय हमरा जाइसँ पहिले। धाइ धाइ हुनका आबऽसँ पहिले सारा तैयारी कऽ कऽ ने हम रखबै, कियाकि ओते दिनसँ बाद जे हुलुलु से आबै छथिन। आँय ओते बहुते भऽ गेलै। जाय तऽ जाय तऽ बकरीके भेनारी, भैंसके गोबर, गायके मूत भऽ गेलै। हम जाइ छी, सारा सामानके हम एक जगह कऽ कऽ आ देबै अपन घरवलाके बना कऽ खिया ला। बड्ड मोनसँ खेतै, बड्ड हमर तारीफ करतै कि हमर घरवाली हमर कहल माने है। जाइ तऽ। Oh my God! Getting routine strongly this is Problema राति दिन ट्यूशन करैत करैत माथा हमर खराब भऽ जाय। हम कहै छियै, बाबू, हमरा ट्यूशन छोड़ा दे, तऽ कहै, नहि सर, तोरा मास्टर बनाइए के रहबो। हे, इधर कहाँ कहाँ घुसल जाइ छै हमरा घरमे? हैं, चल निकल, निकल, निकल यहाँ से। कहाँ कहाँ से भिखारी तिखारी चलि आबै है? है, ई की बाजै छ तू? की बाजै छी तू? My home. My home. Devil crossing. अच्छा, घर भटक गेलही। हाँ, केकर बेटा छी, के छी? I am Dhorba. I am Dhorba. ढोरबा? Yes. अरे, केहन वेशभूषा बनेने छी? This is the end for the like the crossing Hong Kong, and yes, London, what was it? Holo lolo. ओहो हो हो हो, विदेश से एलही? हाँ। Yes. तें दुआरे पहिले एतने गो गो बाल छलो, आब एते टाटा बाल भऽ गेलो। आ ई देखी त, ई हीरा मोती सब लटकेने छी गर्दन में This ने। is my style, this is. लेकिन हमरा घर में किया ढुकल जाइ छी? My home, my home. ओ, यानी तू रास्ता भटक गेलही? Yes. 5-5 साल पर जे अभी विदेश से, त रास्ता नहीं भटकबही? अरे, 6 महीना साल भर पर एक बेर आबे के चाही, अपन घर दुआर, गांव घर के मतलब माहौल जाने के चाही। Oh, this is your name? हमरा नहीं चिन्है छी? मंगला भैया, मंगला ब्रदर। Oh, my brother. हाँ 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 Mangla. हाँ, हाँ, देखी देखी, विदेश जाके तू संस्कार भूल गेली। तू हमरा से छोट छी तऽ पैर छू के प्रणाम करबी ने। What is this? That's okay. हाँ। I was somebody trying like that one. This. यानी ओलो लोलो ये माटी सोनी कल्चर what is से। हाँ हाँ हाँ, समझ गेले, समझ गेली। यानी तू बाटिए में खाना खाइ छी ने, थारी में खाना खेनाइ छोड़ देली ने। What is this बाटी? गोल गोल, उसमें भोल भोल। यानी दोसी इनका टोना डब सिंध गोल गोल आने ज्यादा भोल भोल। तू नहीं समझबी, नहीं समझबी। चल चल, तोरा घर देखा दे छौ, रास्ता भटक गेल। चल चल, हम देखा दे छौ। रे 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 ढोरबा, ई बैग के किया घिसिए ने जाइ छी आ ले रहाबै छी? एकरा उठा ले ना, कन्हा पर धो ले ना। This is a Tony भांग का गोली। भांग के गोली? यानी तू भांग के गोली लऽ के एलही? हँ। एन ड्रग्स, अल्कोहल, पैरासीटामोल, मेगा पेन, हिक्स की गोली खाओ, खिचकी दूर करो। अच्छा अच्छा, समझ गेले, समझ गेले। चल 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 चल। स्वामी आएंगे तो अंगना सजाएंगे, उनको फूलों का हार पहनाएंगे। ओ स्वामी आएंगे, आएंगे, स्वामी आएंगे। ये भौजी, ये भौजी। स्वामी आएंगे, की है? आएंगे। मंदिर जाके तैयारी करे छी अहाँ की ता? हुनकर इंतजार। हुनकर इंतजार? हाँ। के कर? जखने अयथिन, आरती उतार कऽ, हुनका बाद फूल के माला हुनका गला में डाल कऽ आ तब अंदर आबऽ देबै। ओ, से बात है। हाँ हाँ, अहाँके हम भैया तऽ जे- सोचली अहाँ मंदिर जेबै। धुर जा, हमर घर वाला आबै है अखनी, कैला हम मंगा छोड़ के कतऽ जाउ? अरे, हम तऽ कहै छी कखनी एथिन, कखनी एथिन अपने जम दाइ से ना आरती उतार कऽ एकर बाद। हाँ, भाबोजी। भाई। यार आई फंसी, आई फंसी, गोली फंसी। अहाँके भैया छने लिए बौआ, ये घोघतानु, घोघतानु, घोघतानु। तोरी बहिनी, हम कहाँ थाली पेने छै जे हम घोघ तानबै? अहाँके नहि, हमर घोघतानु। ओ, अहाँके। घोघतानु। तोरी बहिन अरे, घोघ कोनो तान- भैंसुर आयल हन जे अहाँ घोघ तानबै अरे। अहाँके स्याह है ने ये हमर स्वामी जी बहुत दिन के बाद हुलुल से एलखिन हन। घोघ तानू, घोघ तानू। देखै छी देखै छी सरवा के जहिया से तू विदेश गेलही तहिया से तोरा मौगी के आगे पीछे भौरा के तरह सार मंडराइत रहै हो। दिस is आगे पीछे what is दिस मौगी? मौगी ने तोर बहू बहू हो। Oh yes. Okay, thank you, thank you. This is my भाव। हे, निकल गया मेरा घाव। अखे आएंगे मछली राव। आब सरवा के बात समझ में ले, आब समझ में ले बात। हाँ, ई भेल तोर बहू। Don't be seen now like this. Yes. What is? I don't what is? घर में धोकिंग, हैं? हाँ। मैं धोकिंग, हैं? लोदा ना लोदा भौजी के ढुकाला घर में कोई दिक्कत नहीं, तोर बहू है तू। ये दे सोड़ा ताई सोनी इसलिए ना पोका सी सी my रोबा सी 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 आप रोबला का सी सी हस्बैंड। हाँ, देखी नहीं? भैया हमर हाल समाचार सब ठीक है, सब ठीक है। आ, दोसर के बहू के आगे पीछे आगे पीछे आगे पीछे करत रहै छी। चल निकल निकल यहाँ से। साथ कहाँ छै तोर बहू हो, साल भर बैठुल्ला नहीं घूमै छ, सार के तो बियाह नहीं हो तोला साल कहाँ। Excuse me. ढोरबा। Yes. ई भेलो बहू, एकरा निगरानी नहीं करबिही तो छोरा निकाल देतो ढौ। या चीज तो से नहीं फोल बसिला सेगास मैं नहीं ढो एक स्पेस हो सिला। ठीक है ढोरबा, हम जाइ छियै। टाई टाई bye, see you again, bye. Okay okay. तुम ही मेरे मंदिर, ओ या, तुम ही मेरे पूजा, ओ यस, तुम ही देवता हो, what is this? तुम ही देवता हो। ओ या, ये तो सी तो है कि सी मोड़ का चांस लग यस हाय ये तो सी में तो वहां का सी ना तो आपस में सी दा से ओ या what is ये वानी टेंगे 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 टेंगे। जिधर देखती हूँ उधर तुम ही तुम हो, ख्वाबों ख्यालों में सिर्फ राजा तुम हो। दिसिंगे बेंगे बेंगे दिसी बेंगे बेंगे दिसी बेंगे बेंगे। गदैया गदैया, हाँ यो जे जे यहाँ कहलो से हम बना बना के रखल। आय आई बैंक के तरकारी हम कहाँ से बना के लेबै? बेंगे बेंगे अहाँ करै छी हमरा एहि महीना में बैंक मिलबो करतै? केहन बात करै छी, कते पेरने छी बेंगे अहाँ? बेंगे दिसी बेंगे बेंगे अरे? दिसी टेंगे टेंगे दिसी टेंगे टेंगे। नहीं मिलतै बैंक तऽ कहाँ से हम टाइम के लेबै? दूर जाओ, बड़ पेरे छी अहाँ आबिते मात्र। हमर नैहरक लोक तऽ अबै कहाँ दे पेरे है। चुपचाप रहू। วันเดียที่รถเซ่ซิยารุมันกาทั่วเซ่ละมันป้าเซ่ก็ก็แค่ก็ซิแต่ทั่วละอยู่ซิฮัลโหลคิดสูไอ้เดี๋ยวสมองเก अब चुपचाप रहो आ घर में जे बनल से चुपचाप खाओ। अहाँ पहिले बैठू। 我进我进，你是叫我去干， लिअ। 哪个一个？ आँ? 你是叫我去干， ऊँचका 嗯， ऊँचका 你是叫我去干， ऊँचका। हाँ। ओ अने ऊँच पर बैठबै? Yes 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 अच्छा, yes हम yes। बात बुझऽ लगलै फिर साइज के। कथी ऊँचका दिअ? What it is? Let me I yes 你说那，现在快干死。 ऊँचका। Yes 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 yes। बौआ ढोरबा, रे बौआ ढोरबा, रे जखने तोरा काट के पता चललो कि ढोरबा एले हन। Yes. कल के जाके मिले ना कथी लऽ के एले हन अपना सब ले। बौआ काकी ला कथी लऽ के एलियै ना हमरा सब ला दे ना, दे ना, विदेश से कथी लऽ के एले हन? What is काकी? हाँ काकी रे, वएह जे गोद में खिलाबै छलो, मालिश करै छलो करुआ तेल से तोरा। काकी and that was me so and Yandy काकी this and chadi body। चड्डी बड़ी। Ah yes yes कथी रे? chadi body। के दाइ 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 देबर खाना निकालि दै छियै। ई बुढ़बा के ले आयल है, देखै तऽ हमर घरवला अखन खैतिन पीते नहि आँय, आ से परेशान करला चलि आयल है बुझ। आँय कोइ बात नहि, आयल छथिन हुनू तऽ मिलेला सब कोइ एलै हन, सब कोइ मिलेला आयल छथिन। काकी chadi body। This is the kaki chadi body। Yati dosi like us। Ya ya ya। Bale bale। बौआ। Yala ya। Bale bale। Yati dosi se proma gese ya yoro ma gai si। Yes yemonon। बौआ बढ़िया नीक चीज दिए। Yeah, काकी याद करे तोहर काकी है। काकी मोरे अच्छा, सानी है ओ बौआ। टैक्सी ना हाँ, बौआ एले विदेश से मोरे नीक नीक चीज लऽ के आयल हेतै। This is your chadi and body. Ya pro la cosa micro sin ya yo tan sin ya mo the jali dan body and chadi. रे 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 तू बतहा भऽ गेला रे। रे काकी के उमर बीत गेलै, अब ई पहिरे के उमर नहि छै। अरे ई पहिरतै तऽ नीक लगतै, छजतै ओकरा। आ ई केक के पैकेट कोतरा दै छी हमरा? ई नहि खाइ छियै। ऊपर से छीट दै छियै हम ई सब, तहन ने विटामिन होइ है एहिमे ज्यादा, तब ने हमर घर ला करके खेबै। सबटा छीट कऽ आ मिला दै छी। देखै छ केना मरीच का गोले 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 कर रहल है। हाँ, उसमें धऽ देलियै। आब ई पत्ता सब गदैया गदैया दालि में लगतै कि ना, तेर पत्ता घुमि रहल छै। हा हा हा, सजा कऽ दै छी, सजा कऽ दै छी अपन घरवला के। हम मिला दै छी ताकि पता नहि चलतै, नहि तऽ ऊपरेसँ लगतै हरियर हरियर, कहूँ कोन ठीक। मिला दै छी सबटाके। कहलहुँ खाना कनि खा ले तऽ। ये लुकिंग जालीदार। रे, रे, राख ने रे, कनिया, कनिया। केहन आदमी के ई सब चीज कहू देखायल जाइ छै? केहन छी अहाँ यौ? छोड़ू ई सब, आउ छोड़ू, खाना खाउ। केहन काम करै छी यौ? कथी कथी लऽ कऽ आयल छी यौ? कनिया। काका, ई केना देखै छथिन मनसँ? आँय, ई हमरा दऽ यदि काकी के दऽ के दऽ दिए। चुप रहथुन, जाथुन। काकी के उमर छै ई? आँय, जाथुन। ये हमर घरवला खेत पियत आराम करत, बाहर से आयल हम तऽ कथी। अच्छा बौआ, बौआ जाइ छियै। काका, जाथुन ने ये। खा ला, खा ला, खा ला। खाना खाइ छी। खा ला। हाँ, जाइ छी। Okay. Yes, Florica, ya raja fone soy di खाउ खाउ, बड़ी प्रेम से हम बनेलियै हँ। जहिना जहिना अहाँ Yes, कहलहुँ, जे जे yes, सामान yes. कहलहुँ से सबटा हम आनि कऽ Yes. आ ओहिमे देलियै। अहाँके बड़ नीक लागत, खाउ ने। अहाँ तऽ हमर तारीफ करबै, जे हमरा कहियो नहि बनायल अबै छलै से सबटा चीज आइ हम बनेलियै हँ। Yes, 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 yes. अरे अहाँ खातिर तऽ हम कुछ भी करऽ तैयार छियै। आइ तऽ खाना कोना अहाँके पसन्द के नहि हम बनेबै? आ ओहोमे अहाँ होलुलु से एली हन, जेहा जेहा पसन्द होत वेहा वेहा अहाँके बना कऽ देब। अच्छा कहू तऽ, खाना केहन लागल? की भेल? खाना केहन लागल? नीक छै ना? फूल नहि देलियै तऽ फूल कहाँ छलै? की ए, खइयो, बड़ नीक लगतै अहाँके। हम जहाँ जहाँ कहलहुँ सएह सएह बना कऽ देलहुँ हन। कहता कते प्यार से हमर घर धाइ धाइ खा रहल है, जेनाकि विदेशमे एते नीक खाना मिलबो नहि करै छलै हँ, तहिना खा रहल छै। आराम से खाना, आराम से। आओर छै अभी, हम बहुते आनि कऽ रखने छियै आ बहुते खाना बनेने छियै, राइस फ्राई, दाल फ्राई, पत्ता गोभी फ्राई, सब कुछ हम बना के रखने छौ। लेकिन एगो बात हमरा समझ में नहीं आयल, ई कोन बात, ई कोन खाना छै यार? बकरी के भेनारी तऽ गाय के मूत, भैंसी के गोबर आइ आनि के बना के दऽ देलो से दऽ देलो, काल्हि से हम नहीं देब। घिन लागै छै ने। This is आँय, ई खा के हमरा लग में रहब? Tasty. I don't spend that Huh? on him. Very नहीं, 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 tasty. नहीं, नहीं। आइ चलो से चलो, हम काल्हि से नहीं देब ई सब चीज बना के। गदिया के दिया कहत आँय, लोक सब की कहते? गाय गाय भैंस के गोबर मुँह से पिए के से कहते। आँय, अंगुरी चाटि चाटि के खाइ छियै, तते नीक लागैए अहाँके के? आँय। Very fantastic. की भेल? सब खा गेलियै? Water. Water. बुझ ई कोन बात, सब खाना खेला के बाद कहै छी टमाटर? आँय। Water. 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 दैया के दे, तोहरे तऽ दै दे हमरा। Water. Water. यौ जा जा, हैया लू तऽ रुस किया रहल ये? हैया छै टमाटर, लिअ, खाओ खाओ खाओ, हैया टमाटर। Tomato. ये भौजी छी ये, ये भौजी, जा जा जा, की भेलै ये भौजी? ये भैया के बौआ। खाना पीना देलियै हन कि नहि? खाना पीना खैला के बाद में कहे टमाटर, देखियौ ने। कथी गंगा लेबै भैया ये? हो, की भेला? की लेबहा? Water. ओ टमाटर। हैया तऽ दैली। हैया ला ना टमाटर ला। हैया खा लू, ला, खा लू। ला। नहि रुसू अहाँ, जे कहबै सएह देलहुँ, टमाटर देलहुँ हन तऽ। No tomato. No No tomato. tomato. Water. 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 तऽ हैया छै ये टमाटर। भौजी, हमरा तऽ लगा कोनो दोसरा चीज मांगे है। दूसरा चीज मांगे है? ये बौआ, तो अपना दुनिया इंग्लिश तऽ नहि बुझै छियै। ए, एक काम कर छी, मास्टर साहब के बेटा के बजे नहीं आबै छी। जल्दी जाके ओकरा मालूम होते की है। जल्दी लऽ के आबै, जल्दी। अच्छा अच्छा, ठीक है। जल्दी लऽ के आबै। यौ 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 चिंता नहीं करू अहाँ जे कहै छी ना ओ मास्टर साहब के बेटा बुझै छथिन अहाँ के बात अइथिन तऽ वएह कहथिन कि की कहै छियै अगर टमाटर खाय के तऽ तब तऽ खा लिअ ना कोई बात नहीं पक्कल छै देखै छी लाल छै जल्दी आओ की जल्दी भऽ आओ गेल रे? सातो हमरा ट्यूशन छोड़बा देला मास्टर हमरा मारबो पता नहीं उ कहे वाटल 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 देखा देखा ओ देखियौ ना रुइस फूल गेलै ओमे टमाटर हाँ आनै तऽ छी दियौ ने खाय ला मुँह में ठुस के दियौ ना नहीं खाई देखियौ ना आइया छै तऽ हमरा बुझाय कि सौंस नहीं खायत एकरा भांग के दियौ फासु से फासु ना हाँ। फासु ना सौंस मुँह में नहीं रखते भांग के दियौ ना कटहल दै के। छियन बौआ इहे बात ला यहाँ सब अथी करै छै अरे वाटर माने भेलै टमाटर ओनाहिते ने वोकेशनल खेल छियै हाँ? पूरा डिग्री लेने छियै बच्चा नहीं रुइस फूल लेलकै बुझ हमर घर वाला के अगर टमाटर खाय के रहते तो तखने खा रहे जखने हम उनका देलिए या लेकिन नहीं टमाटर नहीं खेते हमरा तो बुझ पड़े है कि कोई धोचबा के बेटा बेटी हमर घर वाला के नजर लगा देला हां कमा खटा के आइले है ना तो देखो नहीं चाहिए हमर घर वाला के ओकरा बज्जर खसते जे हमर घर वाला के नजर गुजर लगा देला हां आय कहो आय आय कनिया गाड़ी किया दै छियै ई टमाटरे खाय ला मारि करे दियौ ने टमाटर जब टमाटर खाय ला मार करते भैंसुर जी तक खा ले रहे अखन तक हमरा तो बुझ पड़े कोई नजर गुजर लगा पढ़ल लिखल हम छै कि यहाँ छियै ओनाहिते हम वोकेशनल केने छियै आँय? इंटर में पास भऽ के तब मैट्रिक में नाम लिखलियै ये दया के दया टमाटरे मांग रहल खो बा, लेकिन खो, खा। नहीं हमरा डर खा होइया ला। हमर घर वाला खा ला। विदेश खो, नो टमाटर नो टमाटर वाटर तऽ दऽ रहल छै ने टमाटर हमरा तऽ बुझ पड़े कि हमर घर वाला के मन तन तने खराब भऽ गेलै किया कि प्लेन में एले गर्मी उर्मी लागि गेल होतै ना आँय एक बार एक काम करै छी डॉक्टर से देखा दै छियै बुझियो बुझियो एहिके मतलब हम मूर्ख छियै रे अरे ने मगर हो बौआ हाँ, जा बोलू डॉक्टर ना। के बजे ना यार डॉक्टर के डॉक्टर जल्दी के? से बजे ना भैया के मन खराब है जल्दी जा अच्छा ना ठीक है ठीक है हम बजा दै छी बजा दै छी अहाँ चिंता नहीं जल्दी करू से याद जेकरा रखना। हाँ, हाँ। बजाबू बुझलिए लेकिन ई टमाटरे मांग रहल है टमाटरे मांग रहल है खो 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 बा, खो यौ खो यौ की भऽ गेल अहाँ की लाबू टमाटर उठा खो ना टमाटर के दया के एगो बात अरे तऽ दऽ रहल छौ एक एगो टमाटर बात के जखन से तखन से हमर घर वाला के उरी बिरी लगा दे रहा उरी बिरी लगा देना हमर घर वाला के कमा कटा के से दोसर के देखल नहीं गेले हमर घर के डॉक्टर साहब आउ यो बुझियो विदेश से एले हन हमरा लागे ओकरा बेहोश तिहोश भऽ गेल होतै आ देखियौ ना बोलबे नहीं करे कुछो तो मेरे मुंह बाबा लगले हमर घर वाला डॉक्टर साहब डॉक्टर साहब जल्दी आना हमर घर वाला के देखिए ना हमर घर वाला के की भऽ गेल ई यार डॉक्टर के बजा के ले तखनी से कहै छी मांग रहल टमाटर तऽ देखो ना केना भऽ रहल छै देखियो ना कनी के पंखा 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 अरे उतना आप लोग हल्ला मत कीजिए ठीक है ना हमर घर वाला के की भेलै डॉक्टर साहब हाँ? आँय? की कहि रहल छै एक मिनट आप लोग आप ही लोग हल्ला करेंगे तो होगा अरे मांग रहल है टमाटर दियो ना डॉक्टर साहब अरे टमाटर मांग रहा है ये तो कथी एक मिनट, मांगे? एक गिलास पानी लेके आइए। पानी हाँ, एक गिलास पानी लेके आइए। भौजी पानी दियौ ना पानी अरे हे लिए पानी वाटर वाटर कहै है अरे मम्मी सारा टमाटर टमाटर तऽ पानी मांगि पिला रहल दै है। छथिन वाटर एक मिनट इनको उठाइए थोड़ा वाटर वाटर टमाटर देने तो छियै। दऽ रहल है टमाटर अरे हल्ला नहीं कीजिए ना आप लोग इतना हल्ला करते हैं कितने दे दिसी जी टेंगे टेंगे दिसी बेंगे बेंगे दिसी टेंगे टेंगे दिसी बेंगे बेंगे टेंगे टेंगे दिसी टेंगे टेंगे दिसी टेंगे टेंगे डॉक्टर साहब हमरा घर वाला के कोनो दवाई नहीं देलखिन आ हमर घर वाला ठीक भऽ गेलै आय डॉक्टर साहब हाँ बोलिए आय हमर घर वाला के अहाँ कोनो दवाई नहीं देलियै हमर घर वाला ठीक भऽ गेलखिन मैडम शुक्र कीजिए जो हम समय पर आ गए उनको पानी पिलाए वो ठीक हो गए अरे लेकिन ओ तो वाटर वाटर करै छलखिन हाँ अरे वाटर का मतलब ही होता है ना पानी वाटर के मतलब पानी होइ हाँ, छै पानी होता है। लेकिन हमरा तऽ ओ कहलखिन वाटर के मतलब टमाटर होइ छै दिसी टेंगे टेंगे दिसी ए, टेंगे छोटा टेंगे इधर हाँ वाटर का मतलब क्या होता है वाटर के मतलब हाँ। पानी वाटर का मतलब क्या होता है वाटर के मतलब पानी होता है पानी होता है तो फिर इनको क्यों बोला टमाटर देने के लिए यौ सरकार एते दिमाग पर जे हम लोड रखबै तऽ हम पागले भऽ जेबै एगो विषय रहै तब ना वोकेशनल टोकेशनल बायोलॉजी साइकोलॉजी इतिहास भूगोल नागरिक मैथ अरे सब वो कुछ सब छोड़ छोड़ किसी को गलत बता देगा तू हैं? वाटर का मतलब ही मालूम नहीं है, टमाटर दे रहा था, यदि मैं समय पर नहीं आता तो जान चला जाता। गे दैया, गे दैया, हम नहीं बुझली कि हमर भैंसुर गोबरक चो छथिन। हम तऽ बुझै छली कि गांव घर में सबसे पढ़ल लिखल यहा छथिन आ से हिनका कुछ नहीं आबै छन। जाथु ना तऽ हमर घर लगा जान चल जेतै हिनका चक्कर में। ओनाहिते अरे नहि जाथु ना। केने छियै। लिअ पकड़ू डॉक्टर साहब लाओ टमाटर। हम तरकारी में देब टमाटर के। आइ दिन के बाद हम एबे नहि करब। आइबो नहि करबै, हाँ। बेइज्जती करै छी हमरा। आइ दिन के बाद हमरा घर पर नहि आब कोनो बात अरे पूछे। नहि आबब। गलती उनका नहीं है, गलती आपका है। यदि आप पढ़े लिखे रहते तो ऐसा नौबत आता? हैं? आता? बोलिए आप ही। से तऽ सही बात कहै छियै, आँय नहि पढ़ल लिखल छी तें दुआरे हमरा नहि बुझल ना। लेकिन एगो बात है, आब जो हमर धिया पुता होतै ओकरा जनमैते हम स्कूल में नाम लिखा देबै। तो इसलिए बोलते हैं ना, घर में साक्षर होना चाहिए, हाँ, सबको हाँ। होना चाहिए साक्षर। हमर धिया पुता होतै हम स्कूल में भर अथी कर देबै, नाम लिखा देबै। की की मगर बबुआ, हां अहाँ सही लग बात। जाब स्कूल पहुंचाबे ला की? हे, हमहूँ आइ छियै कोचिंग पढ़ि लेबै। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हाँ। चलिए ठीक है, फाइन। ए फाइन फाइन फाइन। अब ठीक छी न यार? अब कोई दिक्कत नहीं है? हाँ। What is this looking घर ढोकिंग? हाँ भौजी, चलू ना, बहुते एनाहिते हमरो गर्मी लगे, हमहूँ पंखा के हवा खा लेबै, चलू। छोड़ू हाथ हमर आ झुर जाओ तो सा। आय हमर घर वाला विदेश गेल से हुनका छोड़ के हम अहाँ के जब पंखा के हवा लगबै ला? अहाँ जाओ जाओ अपन तोरी घर। बहनी, काम निकल गया तो पहचानते नहीं है। आइएगा कभी हमसे मुलाकात करने, अरे तब नहीं, बताएंगे हम नहीं, आपको। जा ना, अब तो हमर घर वाला नमस्कार। चलि गेलखिन। की कहै छलियै अपने? आय You see, this is a looking हाँ। घर में ढोकिंग। चलू ने तऽ, अब तऽ अहाँ जहाँ कहबै वहाँ हम जेबै, जे जे कहबै से से हम करबै। अब अहाँ सब की देखै छियै? ओते दिन के बाद जे हमर घरवाला विदेश से एलखिन तऽ हुनकर सेवा पानी करे तऽ हमर फर्ज छै ना। हाँ, तऽ सेवा पानी करे ला। लेकिन एगो बात हे, आइ काल्हि के युग में न साक्षर होनाइ बहुत जरूरी छै। अगर नहीं रहबै पढ़ल लिखल तऽ कतौ भी बेवकूफ बनि जेबै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अपनो साक्षर रहो, बालो बच्चा के साक्षर बनाओ। अगर साक्षर रह तऽ कखनो कतौ धोखा नहि खाते, ककरो से कुछो पूछऽ नहि पड़तै, अपने होशियार रहतै, अपने दुनिया देखतै। की कहलियै? आँ।